जवानी मरे खुदरा, जवानी करे खुदरा, सैया हमर छुदरा, जवानी करे खुदरा। आह, खेलैत रहियै, कूदैत रहियै, तमैत रहियै खेत, मने मने विचारैत रहियै, मने मने विचारैत रहियै, कल जयबै ससुरार, बोल भैया रामे राम, रामे रामे हो भाई। आह, अभी तक जलखैयो लेके छोड़ा न अलै, तमै छी कनिका देर आओर। जाइ छियै भैया के कहबै हमरा बियाह करा दा, पखल गिरे वाला है। हम जाइ छियै भैया के कहबे करबै। आइ आइ न छुबी, ई नेंगरो न लगै छै। हाँ, तोर तोर ई साइकिल है कि कथी है, नेंगरो न लगै छै। बुझाइ छै तऽ भैया वही ठाम। भैया हो, हो भैया। कथी रे? भैया हम बियाह करबो। कथी तोरा जल खाइ लाबे के न रहले? ई कथी ई भात के फूल लेके अइले? जा भात के फूल है। तोरा बियाह करे के एते लागल हो कि भात के फूल की गुलाब के सेहो न तोरा देखाई हो। तो हमरा बियाह करा न देबू? एते खेत तामे के है, एते पड़ल है काम धाम, से तोरा न सूझी हो। आ ई बियाहे करे के तोरा चिंता, कथी के बियाह के हड़बड़ी तोरा रे? कहै छै ऊपरी से पखल गिरे वाला है। ई पखल गिरे वाला है, ओहने कहे कुछ नहीं। चल खेत में काम कर आ बियाह न कर। हम खेत में काम न करबो, हमरा बियाह करा दा तब करबो। बियाह हुआ कुछ न तो पहले खेत ताम। ना हमरा बियाह तामे करा से दा पड़ल से भैया। तोरा न देखाई हो। ना बियाह करा दा ना। एक चहूर दे। बियाह कर तू रे, बियाह कर दे। काम धाम एते सुझबे न करे, बियाह करेला रहते औखता काय। करा दा ना भैया। हो भैया, हम सपना में देखली कि एते बके पकल गिरे वाला है अपना सबके यहाँ। आ, सपना में देख ले उ छोड़, पहले काम उम कर। आ, जलखै लेके अभी तक नहीं ले, जो पहले जलखै लेके आके जो। ना हम ना जब जलखै आने, हमर तू बियाह करा दा ना भैया। ए जो ना पहले जलखै लेके आ ना, गेले के ना तू जलखै लेके गेले। ना भैया, और पहले बियाह करा भैया, दो, तब जब तक जाओ, तोरा बियाह ना भैया। करा दो तब तक ना छोड़बो भैया तोरा। ए ए रुक ना, पहले काम कर दे ना पहले। ए ए रुक ना। ना ना हमरा पहले करा दा न त फिर मर जाबे 2 दिन के बाद तक की केना होते हो भैया। हमरा बियाह करा दा, तू अपने बियाह कर लेला हमरा छोड़ देला, ओने हम हमरा बियाह करा दा पहले ना जा। अच्छा ठीक है, पहले काम कर, बियाह तो होबे करती। उठ ना। उठ ना, पहले उठ ना, जो ना, भूख लागल है, चल खाई ले क्या ना जो ना ना हम ना जबो ना जबो, हमरा पहले बियाह करा दा। है उठ ना। हाँ हाँ होते होते बियाह करा देबो, होते उठ उठ। करा देबो ना? हाँ करा देबो ना? हाँ करा देबो। तब जाइ छियो लाबे। तू कहै छै जे बियाह करब ते दे, ई जे वर्ल्ड में कहे कि अभी कोरोना वायरस के है, बुझला? या तू जे कहै छै ई पत्थर गिरे वाला है, ई सब अफवाह है कि कुछो ना है। आ सपना देखले तऽ ठीके है, लेकिन ई सब कुछो नहीं, सब झूठ फूस के बात है। आ तू बियाह कर देबो तोरा, ई कोरोना वायरस के खत्म हो जाए तब तोरा बियाह कर देबो। आ अभी देखी कोरोना वायरस के कितने हल्ला है। हाँ हो भैया, हमहू देखली रेडियो में बजैत रहले कोरोना वायरस कोरोना वायरस। हाँ तो वही के लागी कोरोना वायरस के चलते अभी बियाह शादी न होई है। हाँ। तू शांत रह, मन मान के रह, अभी बियाह करवा देबो, ठीक है? होते होते भैया होते। और अहूँ सब सुनू कि कोरोना वायरस के कितने हल्ला है। यहाँ सब घर में रहो और साबुन पानी से हाथ धो और भीड़ भाड़ में नहीं जाओ। आ पूरे वर्ल्ड में कोरोना वायरस के पूरे हल्ला है, से अहाँ सबके पते हवा। ताहि के लागी अपनो सुरक्षा रहो आ दूसरों के बचाओ। ल thank you.